आदरणीय दर्शक ई देख सकै छी जनकपुरके नारायण टोल वार्ड नंबर 8 में अखन हमसब चलि आयल छी। एतऽके अवस्था जे देख रहल छी से सड़क पर पानिके अवस्था हमरा पाछामे अहाँ सब देख सकै छी जे पानि जे छै से नालामे से पानि सड़ि कऽ आ सड़क पर आबि जाइ छै। एहि नालामे जे छै से टॉयलेटके पानि सब सेहो जोड़ल छै आ ई सब जे छै सड़क पर आबि कऽ आबऽ जायवला आदमी सबके इएह पानि देने गुजरै लेल बाध्य छथिन। पानि जे छै से घरमे हेल गेल, ई पानि जे छै से घरमे प्रवेश कऽ गेल छै। ई एगो घरमे नहि, एहि टोलाके कतेको घरमे तऽ ई जे छै से घरके भीतर कोन तरहसँ पानि प्रवेश कऽ रहल छै। दर्शकमे तऽ ई देख सकै छी जे एहि वार्डके जे नाला आयल छै से एहिठाम तक आयल छै, लेकिन ई घर जे बनि रहल छै ताहिसँ ई पूरे नाला झाँपि देने छै। आगाँके देख सकै छी कोन तरहे एगो घरके आगाँमे पूरे नाला बन्द छै, ताहि लऽ कऽ ई पानि जे छै से रिटर्न वापस फेर ओहिठाम जगहपर जा रहल छै। तऽ एहि तरहसँ लापरवाही किसिमसँ काम भऽ रहल छै। यदि कोइ आदमी घरो बना रहल छै तऽ समाजमे वा जे नाला छै ओ कोन तरहसँ चलैत रहतै ताहि किसिमके कोनो व्यवस्था नहि छै एतऽ। माटी भरि देने है, आब वहीके कोड़ऽ लागि के होबे नहि करै है, हमरा सबके बहुत दिक्कत भऽ रहल है। घरमे पानि घुसि जाइ है, एहिके वार्ड अध्यक्ष सब नहि सुनै है, कहै लए जाइ छियै तैयो नहि सुनै है। ये बनल छै ऑफिस केला बनल छै, अहाँ सबके तऽ कहै छै हमसब कथी सबके घर घर जाकऽ हम रोटी बना कऽ खिएबै, जे जे कहतै से से होतै, हमसब नहि करैवला छियै, जाउ अहाँ ओतऽ जाकऽ करू। तकर बाद एतबे नहि कहै छै पैसा हेबै तऽ अहाँ दियौ 5000 जमा करू, हम जे सी लाबि कऽ बोला दै छी। तकर बाद जे सी बी जाकऽ हम खुना कहलियै जे सी बी जब हमरा अपने पैसा रहतै जे सी बी हम अपने देबै ने, अपने खुना लेबै ने, तब अहाँ सब कैला बैठल छियै ओतऽ। है सर, आने जाने में बहुत तकलीफ है। विभिन्न किस्म के बैक्टीरिया कीड़ा तीड़ा टॉयलेट स्वाइलेट के पानि साइन सब अबै है, एहिमे कीड़ा फतिंगा के राति बिराति डर है। एहिके लागि टॉयलेट के पानि केना लोक जोड़तै? कि जूते लगेने रहितै तऽ ताहिके समस्या अबै छै, गाड़िए ताड़िए है जेतै तऽ पानि तानि छिटा पड़तै, ताहि कारणसँ नहि ठीक है। आदरणीय दर्शक वृन्द, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से ई वार्ड नंबर 8 जनकपुर वार्ड नंबर 8 में बीचो बीच सड़क पर जे पानि जमलासँ आदमी कोन तरहे हेल कऽ जा रहल छै, हेलऽके दृश्य अपने सब देख रहल छी। अखन तऽ वर्षाके टाइम आ रहल है, अखन तऽ ई दशा देख रहल छियै तऽ बादमे की दशा होतै? तऽ समय पकड़बै तब ने होतै। आ तऽ कहबै कि हमर बजट अथी भऽ गेल है। वोटे अध्यक्ष अभी तऽ देखे कहियो नहि अभी है, खाली आयल भऽ गेल, कहै गेल तऽ भऽ गेल, से जाउ ने होती की होती है की कहि के कहि के घुरा देलक। ई वार्ड 8 के समस्या लऽ कऽ वार्डा कार्यालय 8 में हमसब चलि आयल छी। वास्तवमे जानऽ जा रहल छी जे की वार्ड एहिके लेल की कऽ रहल छै। ओ अभी हम लेबर पठा रहल छी, अभिये फोन केली लेबरके, अभिये पठा रहल छी ओकरा। ओ तत्काल बिना जे सी बी से तऽ हेबे नहि करतै। अइए हम समस्या हल कऽ देबै, ई पानि तऽ फेर अगिलका जनताके दुःख देतै ने। मेन तऽ ओ जे सी बी से अहाँके ओहि अगाड़ी तक ले अहाँके बिहार कुंड से अहाँके हिनका सबके बलवा टोलके पुलिस चौकी छै त्यहाँ तक ले अहाँके मंत्रालयके सचिव साहेबके लाके हम अध्यक्ष जी दुनू तीनू आदमी मिलके रातिमे मोटरसाइकिल लेके सबके निरीक्षण कऽ देले छी, बुझलियै। हम योजनोमे रखले छियै पानिके। तऽ हम अपने कहली 10 दिनसँ हमरा मेयर साहेब नहि छै, नहि तऽ अहूँके पता होइत, बुझलियै ने, हाकिम साहेब रहली ने इंजीनियर साहेब रहली। काल्हिओ हम गेल रही, अभियो हम जा रहल छी। कोनो बड़का समस्या नहि छै जकरा समाधान नहि कयल जा सकै। यदि टेम्पोररी कतहु पानि जमि रहल छै तऽ ओकरा जे छै से वाडा कार्यालय ओतऽके स्थानीयवासी सब सेहो ओहिमे किछु हेल्प कऽ सकै। वाडा कार्यालय जेना छै से स्टेप लऽ रहल छै, ओकर जे छै से केना निकासा हेतै ताहिके तरफ व्यवस्था वा टेम्पोररी समस्या छै तऽ ओकर समाधान वार्डे कार्यालयसँ वा स्थानीय जे निकाय छै, सरोकार जे छै, सरोकारवला जे निकाय सब छै हुनका सबसँ सम्पर्क कऽ कऽ कयल जाय, इएह उचित छै। कोनो छोट समस्या लऽ कऽ बड़का जगहपर जाइके काठमाण्डू जेबही समस्या लऽ कऽ से तऽ एगो शर्मके बात छै। तऽ ई एतऽके स्थानीय जे कार्यालय सब छै हुनका सबके बुझनाइ एकदम जरूरी छै, स्थानीयवासीके सेहो बुझनाइ एकदम जरूरी छै। एतबी कहैत कैमरा पर्सन विकास कापरके सङ्ग हम राजेश झराज, अपन टीवी, जनकपुर।